स्वागत अछि अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ उम्मीद करै छी अहाँ सब नीक हैब, हमहूँ ठीक छी। बहुत दिनके बाद करै छी ब्लॉगिंग। तो आज रक्षाबंधन है तो पापा मार्केट गए हैं। और बोलो के लिए 080 बोलो ना। एक मिनट। तऽ ऋषु जे छै, काल्हि छी रक्षाबंधन, तऽ ऋषु बाबू आइ एडवांसेमे अहाँ सबके कहि रहल यऽ जे आइ छियै रक्षाबंधन। की छियै बेटा आइ? रक्षाबंधन। आज स्कूल में ना बहुत कंपटीशन हुआ था, बहुत हम मस्ती। क्या करे? बहुत हम मस्ती करते। टीचर लाठी मारी, टीचर मिठाई खा आई और चॉकलेट भी दी। मट्टी करे बहुत? अरे नहीं नहीं, लाठी। अच्छा, लाठी। आपको स्कूल में कैसा लगता है बेटा? बहुत अच्छा लगता है अब। तो मैं रोज स्कूल जाऊँ। अच्छा, वेरी गुड। तऽ ऋषु बाबू स्कूल रोज जाइ छथि। तऽ ट्यूशन एक दू दिनसँ कहीं कनै छलथि हे, मगर आइ ऋषु खुश भऽ के एलथि हे, कियाकि ऋषुके आइ टेस्ट लेलखिन टीचर, तऽ बहुत नीकसँ केलक हे। तऽ जेनाकि काल्हि छी रक्षाबंधन, तऽ अहाँ सबके तैयारी केहन चलि रहल अछि रक्षाबंधनके? तऽ हमर किछु भऽ गेलै, किछु बाँकी अछि। तऽ गेलथि हे एखन जे किछु किछु जे बाँकी छै ओ लै लए। ऋषु, अहाँ भाइ भैया लए राखी लेलियै, भाइ लए? हाँ, मैं मुझको लाई वाला राखी और भाई के लिए भी लाई राखी। अच्छा, और कल आपके भाई आएंगे, आप क्या सब करोगे? मतलब डेकोरेशन करूंगी, मिठाई खिलाऊंगी सबको, बच्चों को और चिप्स खिलाऊंगी, पार्टी करूंगी, पार्टी खिलाऊंगी, समोसा, बस। मैं बहुत पार्टी कर, जैसे बर्थडे पार्टी नहीं होता है, वैसे हम भी करेंगे। अच्छा, तो चलो। तऽ एखन अहाँ की खाइ छियै? मैथिलीमे बजियौ, एखन की खाइ छियै? अरे आप बजाओ ना। कहियो, हम एखन चिप्स खाइ छी। हम एखन चिप्स खाइ छी। तऽ अहूँ सबके खेबाक अछि तऽ आउ, खा लिअ। अरे, सब थोड़ी ना खाते, बस मैं खाता हूँ, मैं छोटा बच्चा। तऽ की कहै छै, हमर खाना एखन नहि बनल है रातिके। तऽ रातिके बजैवला अछि 8, तऽ एखन 7:30 बाजल है। तो मैं खाना खा रहा सात हूँ। बाजि के 35 मिनट भऽ रहल है, एखन 7:30 भऽ रहल अछि। देखो। तऽ जाइ यहाँ छी पर खाना आइ टीवी हमर नहि बनल है एखन तक, तऽ जाइ छी हम खाना बनबै लए। तऽ खानामे मैं रोटी बजूंगा, सब्जी। मैं बजूंगा। हाँ, बाजू। टीवी देख रहा है, देखो, सामने टीवी देख रहा है ना और पापा मार्केट है तो अब मैं चिप्स खा रहा हूँ, ये आलू वाला है। वाह वाह, रघु ना। अच्छा, तऽ चलू, हम जाइ छी खाना बनबै लए, तऽ अहाँ से ब्लॉगमे बनल रहब। आओर रातिके खानामे आइ की सब बनबै छी? तऽ आइ सिम्पले बनेबै, किएकि एखन सिम्पले बनेबै। आओर अहूँ सबके देखायब आइ हम खाना, रातिके खानामे की बनबै छियै। बाय। बनि रहल है, किछु बनि गेलैया। और ई मन रस्ती पता नहि कतऽसँ आबि गेल छै बीचमे। तऽ हमर खेनाइ लागल छै, तऽ हम खाना खाय लए बैस रहल छियै। तऽ मतलब बीच बैसबै आब। बीचमे लाइटो चलि गेल छलैया, तऽ लाइट आधा एक घंटाके लेल हमरा लगे चलि गेल। हँ, आधा घंटा लेकिन से खेनाइमे ऊपरे। एकटा चीज बाँकी है, कनि चटनी फ्रिज से निकालू आ कनि दियौ चटनी। कथीके चटनी? धनिया पातके। पत्ता खेबै कि चटनी खेबै? चटनी खेबै, पत्ता के। अहाँके जे धनिया पातके। अच्छा, तऽ जे भी छै, तऽ आइ हम बहुत सिम्पल सादा। काल्हि खना छी अहाँके रक्षाबंधन। तऽ अहाँ सबके ओना ई काल्हि खना रक्षाबंधनके दिने दिन दिने वएह दिन, मतलब काल्हि खना वीडियो पोस्ट हेतै। तऽ हँसी किया लागि गेलियै? दिने दिन, दिने दिन, ई की बाजि मने ई रहल कहैके छी? मतलब जे अहाँ सबके रक्षाबंधनके बहुत बहुत शुभकामना और खूब सब जे भी छी। हाँ, एगो बात अहाँ सबके हम बतबै छी। हम हिनका कहली कि यौ, अहाँ ने राखी आनि लेब, तऽ हमरा की कहै छथिन, अहाँ बनबै हमरा तऽ कहू। अहाँसभ कमेंटमे बतायब, अगर एकटा कनिया अगर बरके बनैत हेतै तऽ हम जरूर बनि देबनि हिनका। आ खैर ई जरूरी नहि छै जे मतलब कनिया बनतै तऽ भाय बहिनके रिलेशन बिल्कुल भी नहि एहन होइ छै। तऽ खैर राखीके त्योहार छियै, रक्षाबन्धन छियै, आइके दिन मतलब लोक कहै छै कलाइ सुन नहि रहबाक चाही, तऽ ताहि दुआरे लोक बान्हि लै छै। तऽ ई अपना लए नहि अनलखिन। हम मार्केट गेलियै नहि, अगर हम मार्केट जैतियै तऽ हम जरूर अनितियै। तऽ आइ खानामे तऽ बिल्कुल सिम्पल सादा बनल है, एहन चीज बनल है जे लगभग ओ सब गोटाके पसन्द होइ छै, ज्यादातर लोकके पसन्द रहै छै। तऽ खानामे बनेलहुँ हेँ हम रोटी आओर आलू सोयाबीनके सब्जी। तऽ हिनकासँ पूछै छी केहन बनल। बिल्कुल सिम्पले तरीकासँ बनेलहुँ, बेसी स्पाइसी नहि। छथि खाना खाइ लेल। तऽ केहन बनल ये रोटी? पहिले चटनी दियौ, ताहिके बाद कहब जे केहन रोटी तऽ बनल। रोटिए रहै छै, रोटीमे तऽ कोनो स्वाद रोटी ठीके छै, सब्जी ठीके छै, आब कनि चटनी देबै तऽ आओर कनि नीक लगतै, कियाकि बिल्कुल सादा खेनाइ छै। क्या स्वाद नहि लागि रहल है सब्जीमे? बढ़िआँ, अगर धनिया पातके चटनी आ प्लस अहाँ धात्रीमे जकरा आमला कहै छै सेहो देने छियै तऽ बढ़िआँ छै। आ रक्षाबंधनके बारेमे अहाँ की कहै छलियै? रक्षाबंधन रक्षाबंधन जो ने सबके शुभकामना, सब नीकसँ मनाबैत से कहै छै। हँ, आ सही बात छै। हँ, लेकिन अहाँ जे कहै छलियै कनिया राखी बनैवला, तऽ से अहाँ हमरा बन्हब नहि। ठीक छै, जाउ, धन्यवाद। किया अहाँ नहि बनि सकै छियै? अगर अहाँ मतलब खुद मतलब बनि लेबै। से हम छोट छी। एकटा बात बता रहल छी, जहन हम छोट छलियै हँ, 5-7 साल 8 सालके, मतलब ओतेक ज्ञान नहि छलै हँ, ओहि टाइममे हमर मामी हमरा बनि, कियाकि ममा गाममे रहै छलै, जेनाकि अहाँसभ वीडियो अगर देखैत हेबै तऽ हमर मामी हमरा बनि दै छलखिन। ओना बादमे हमर पितियोत मम्मियोत बहिन सब छलै हँ, जहन ज्ञान भेलै तऽ ओकरा सबसँ मनबऽ लगलियै, बनबऽ लगलियै राखी। लेकिन ओहिसँ पहिले जहन ओतेक ज्ञान नहि छलै, कतहु इम्हर आम्हर जेबियै तऽ हमर मामिए हमरा, कियाकि सबके देखियै तऽ कहै जे हम कहाँ राखी, मामिए बनि दै छलखिन हमरा राखी। तऽ बढ़िआँ सकै लोक। तऽ ई जेनाकि अहाँ सबके बुझले अछि, ई बचपनसँ अपन मामे गाँवमे रहल छथिन, आओर बाँकी तऽ अहाँ सबके बुझले अछि हमर सबके गाँव। तऽ खैर जे भी छै, हिनका चटनी दऽ दै छियनि, हिनका रोटी खतम भऽ जेतै, चटनी ताबे तक एबे नहि करतै। ताबे हमर एतऽ बेटी जे अछि डायरी खोलि कऽ बैसल अछि, आर ई फाड़ि चीर के बैसल यऽ लेकिन पढ़ै नहि यऽ। आ की कहलक हमरा जे मम्मी कल होमवर्क कर लू आज। मतलब आँखि देखियौ ने एना एना करै छलै। हम कहलियै मोबाइल देखबी तहन तोरा आँखि खुजि जेतौ। तऽ की कहै छै, नहीं मोबाइल भी नहीं देखना है। तऽ चलू हम हिनका चटनी दऽ दै छियनि। आओर वीडियो पैघ भऽ गेल हेतै तऽ ब्लॉग कते एंड कऽ दै छी। तऽ काल्हि खना अहाँ सबके रक्षाबंधन वाला ब्लॉग नेक्स्ट ब्लॉगमे अहाँ सबसँ मिलब। तऽ अगर अहाँ सबके ई वीडियो नीक लागल हुए तऽ हमरा सबके प्यार दिअ, सपोर्ट करू, तऽ अहाँ सब लए वीडियो बनायब। कियाकि अहाँ सब ने मतलब सपोर्ट नहि करै छियै, ताहि दुआरे वीडियो बनबैमे मजो नहि अबै छै। आब अहाँ अपना दिसन कैमरा कऽ लिअ।